TWR के द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँ के स्वागत कर रहल छी। यह कार्यक्रम मसीही परिवार के प्रार्थना के जयवंत आ फलवंत होबा के लेल बाइबल के सिलसिलेवार अध्ययन के लेल प्रोत्साहित करै छी। मुदा सब परिवार बाइबलक शिक्षा आ ज्ञानों में सुदृढ़ भ जाओ आ अहाँ सब जयवंत जीवन जिंदगी बिताबियौ। कृपया क देखू आ सुनू जाहिसँ परिवार के अहाँ के जीवन के ज्योति मिले, जाहिसँ आनंदित रहू। आशा के इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर और हम अहाँके अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कऽ रहल छी। हमर श्रोता भाई बहिन, हमरा सब बड आनंदित छी किएक तऽ हमरा सब अखन परमेश्वरक वचनके क्रमबद्ध अध्ययन कऽ रहल छी। सिमसोन के जिंदगी के विषय में हमरा लोकनि देखैत छी। आजुक अध्याय अर्थात 16 आ 17 में हमरा सब देखबै जे हुनका जिंदगी में कोन तरह से गिरावट आबैत छनि आ एहि गिरावटक कारणे इसराइली सबके तऽ तकलीफ होइते छनि, मुदा हुनको जिंदगी में तकलीफ भऽ जाइत छनि। तहन एहि गिरावटक कारणे सिमसनक मृत्यु सेहो होइत छनि। आजुक दिन हमरा सब सिमसोन आर दलीलाक विषय में विशेष रूपे अध्ययन करब। तहन सिमसोन गाजा गेलाह आर ओतऽ एक बारहंगनाके देख कऽ हुनका मोन लागि गेलनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि तहन सिमसोन गाजा गेलाह आर ओतऽ हुनका एकटा बारहंगनाके देख कऽ हुनका संगे हुनक हृदय लागि गेलनि। जहन गाजीक लोकक पता लागलनि जे ओ एहिठाम आयल छथि, तहन ओ सब हुनका घेर लेलखिन और राति भर नगरी के फाटक पर हुनका घात में लागल रहलथि। अर्थात ओ सब सैमसन के मारे के फेरा में छथि। ओ ई सोच कर राति भर चुप रहला जे भिनसर होते हमरा सब हुनका ऊपर घात करबनि। एहि बातक अहाँ 16 अध्याय के 1 आ 2 पद में देख सकैत छी। नगरीक लोग राति भर हुनका प्रतीक्षा में घात लगौने छथि, मुदा वो जहने भिनसर में निकलता है हुनका ऊपर हमरा लोकनि घात करबनि, अर्थात सैमसनक ऊपर। मुदा सैमसन अर्धरात्रि में उठि कऽ ओहिठाम से पड़ौलाह। पुनः ओ अर्धरात्रि में उठला और नगरी के फाटकक दुनू पल्ला के और दुनू बाजू के पकड़ि कऽ तकरा उठा लेलखिन। मुदा एना अहाँ बुझि सकै छी कि नगरीके ओतेक मजबूत फाटकके उखाड़ि कऽ दुनू बाजूमे लऽ कऽ ओहिठामसँ ओ चलि देलखिन। एहि तरह हमरा सब देखै छी कि एखनो सिमसनक ऊपरसँ परमेश्वरक आशीष नहि गेल छनि, जे हेब्रोनक सन्मुखमे अछि। न्यायोक पोथी तकर 16 अध्याय आ तकर 4 पदमे अहाँ एहि बातके देखै छी। भिनसरमे उठि कऽ जहन सिमसोन देखलाह जे नगरीक फाटक बन्द अछि, तहन ओ ओहि फाटकके उठौने आ नेने देने पहाड़क चोटी पर चलि गेलाह। एहिठाम हमरा सब देखैत छी जे सिमसोन बड़ शक्तिशाली मनुख छलाह, मुदा ई सबटा शक्ति प्रभु हुनका इजरायलीके छोड़ेबाक हेतु देने रहनि। मुदा ओ एहि सबटा शक्तिके प्रयोग अपन निजी जिंदगीके लेल कऽ रहल छथि, जे बात ठीक नहि अछि। मुदा एना कहियो कि अपन दुश्मनीके साधैके लेल ओ सबटा एहि शक्तिके प्रयोग कऽ रहल छथि, ई बात नीक नहि देखैत छी। ई बात जँ अहूँके लग कोनो एहि तरहक ज्ञान वा विशेष ज्ञान प्रभु देने छथि तऽ अहूँ एहि बातक ऊपर विश्वास करियौ कि जे शक्ति प्रभु हमरा देने छथि तकर प्रयोग हमरा लोकनि परमेश्वरक काजक लेल करब। एहि तरह अहाँ बाजि सकैत छी जे सैमसन अपन काजक नीक रीतिसँ नहि कऽ रहल छथि जे यहोवाके दृष्टिमे नीक छलैक। तकरा बाद ओ सोरे नामक नाली पर रहै वाली दलीला नामक एक स्त्रीसँ प्रेम करऽ लगलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि सैमसनक जे चारित्रिक जिंदगी छनि ओतेक नीक नहि लागैत छी। अब एहिठाम हमरा सब देखैत छी कि दलीला नामक एकटा स्त्रीसँ हुनका पुनः प्रेम भऽ गेल छनि। स्त्री सैमसनक बड भयानक कमजोरी रहनि और एहि कमजोरीके कारणे ओ बेर बेर अपन आत्मिक जिंदगीमे खसैत छलाह। हमर भाइ बहिन, हमरो सभक लग भऽ सकैत के तरहक कमजोरी हुएक, मुदा एहि कमजोरीके कारणे हमरा सब ई बात देख सकैत छी। हमर नाम कोन तरह आगू जेतेक हमरा लोकनि एहि बातक सोचि कऽ बहुत गलत सब काज करैत रहैत छी, से बात नीक नहि अछि। एहिठाम हमरा सब परमेश्वरक ओहि महिमाके देखैत छी जे प्रभुके कारणे हमरा सभक जिंदगीमे होइत अछि। डॉक्टर मैगी साहब कहैत छथि कि एक बैंकक पदाधिकारीसँ हमरा दोस्ती छल। हुनका संगे की भेलै कि ओ ऊपरसँ बड्ड नीक छलाह, मुदा हुनकोमे एहि तरहके कमजोरी रहनि। मुदा एहि कमजोरीमे ओ अपन बैंकसँ पाइ निकालि निकालि कऽ अपन कमजोरीके लेल खर्चा कऽ देलनि। मुदा जहन जाँच बैसलैक तब पता लागलै कि इएह अधिकारी छलाह जे डॉक्टर मैगी लग बेर बेर आबैत रहथिन। हमर भाइ बहिन, नीक व्यक्तित्वके अहाँ सेहो बर्बाद कऽ सकैत छी, किएक तऽ ई कमजोरी मनुख जातिके सबसँ पैघ कमजोरी अछि। जँ अहाँके चारित्रिक जीवन नीक नहि अछि, जँ अहाँ चरित्रसँ गिरल लोक छी आ दोसर गोटेके माय बहिनीके ऊपर ध्यान आ मनन राखैत छी, तऽ ई बात नीक नहि अछि। तैँ अहाँ अपन ध्यानके, अपन मोनके दोसर गोटेके माय बहिनीके ऊपर नहि राखियौक, ई बात बड्ड खराब अछि। बहुत केओ एहि तरहके लोक छथि। डॉक्टर मैगी साहब कहैत छथिन कि हम तऽ कलिसियोमे एहि तरहक लोकक देखने छियनि कि जे दोसर गोटेके माय बहिनीके ऊपर नजर राखैत छथिन। दलीलाके अपन शक्तिके वास्तविक ज्ञान रहनि जे ओ के छथि, अर्थात स्त्री शक्तिके हुनका ज्ञान रहनि आ ओ बुझि गेल छलीह कि सैमसनमे एहि बातके कमजोरी छनि, तैँ हम हुनका खसा सकैत छी। एहिठाम अहाँ बाजि सकैत छी कि दलीला धूर्तताके साथ हुनका संगे आबैत छथि आ सैमसनके फंसाबैके कोशिश कऽ रहल छथिन। तहन दलीला सैमसनसँ बाजली, अहाँ तऽ हमरासँ छल कयलहुँ हेँ आओर झूठ बाजि देलहुँ हेँ, अब अहाँ बताउ जे अहाँ कोन वस्तुसँ बान्हल जा सकलहुँ हेँ। तहन सैमसन कहलनि, हम एक रस्सीसँ बान्हल जा सकैत छी। मुदा ओ एहि बातक हुनका कहलनि, किएक तऽ सैमसन नहि चाहैत रहथि कि हम अपन शक्तिके भेद हिनका बता दियनि आओर हम साधारण पुरुषक समान भऽ जायब। एहि बातक अहाँ 10 पद आ 11 पदमे देख सकैत छी। मुदा एहि बेर पुनः ओ दलीलाके संगे मजाक कयलथि आओर ओ नव जे बात रहै वो मजबूत रस्सीसँ हुनका बान्हि देने रहथिन आ एहि तरह ओ हल्ला कऽ देली कि देखियौ लोक सब आबैत छथि अहाँके पकड़ैके लेल। मुदा ओहि रस्सीके ओ खूब नीक जकाँ कहियो कि तोड़िकऽ ओहिठामसँ चलि गेलनि। मुदा जे रस्सी नव नव हुनका देहमे बान्हल रहै तकरा ओ एके ऐठनमे तोड़ि देलखिन। तहन शिवसोनसँ ओ बड्ड नाराज भऽ गेली। पद 13 में और पद 14 में अहाँ एकटा बातके देख सकैत छी जे इशारा करैत अछि कि आब शनै शनै सैमसन ओहि स्त्रीके जालमे फसल जा रहल छथि। हमर भाइ बहिन, जहिया कहियो हमरा सब अपन चरित्रके खसा दैत छी तऽ एहि तरहक बात हमरो सभक जिंदगीमे भऽ सकैछ। सैमसन पुनः दलीलाके संगे खेल कैली और ओ एहिठामसँ बचि कऽ निकलि कऽ चलि गेली। मुदा अब ओ फँसि जेताह, एहि कारणे एहि तरह ओ बुझि गेली जे सैमसनके हम कोन तरह फँसा दियै। तहन दलीला हुनकासँ बाजली, अहाँके मोन तऽ हमरासँ नहि लागैत अछि, तहन अहाँ किएक बाजैत छी जे हम अहाँसँ प्रेम करैत छी। अब दलीला अपन आखिरी बातक हुनका लेल छोड़ि रहल छथि। बा जँ हमरा सब गामक कथामे बोली तऽ कहब कि ओ अपन आखिरी मंत्रके व्यवहार कऽ रहल छथि जाहिसँ सैमसन कमजोर भऽ जाय। अहाँ तऽ तीनो बेर हमरासँ छल कयलहुँ हेँ आओर अहाँ नहि बतेलहुँ जे अहाँके बल कोन तरह कम भऽ सकैछ, अहाँके बलके की भेद अछि। मुदा जहन ओ प्रतिदिन इएह बातक हुनका ऊपर बजनाइ आरम्भ कऽ देलनि तहन आजिज भऽ कऽ सैमसन एक दिन दलीलाके अपन ओहि भेदके बता दैत छथिन। अर्थात एना कहियो कि ओ खोलि कऽ अपन मनक सम्पूर्ण भेदके बाजि देलखिन। हमर माथा पर छुरा कहियो नहि चलल अछि, किएक तऽ हम मायके पेटेसँ परमेश्वरक नाजिर थिकहुँ हेँ। जँ हमर माथाके बाल मुड़ल जाय तऽ हम एकटा साधारण मनुखक जकाँ कमजोर भऽ जायब। यैह हमर शक्ति के राज थिक। एहि बातक अहाँ न्यायक पोथी तकर 16 अध्याय आ 15 पद सँ लऽ कऽ 17 पद में देख सकैत छी। आब सिमसोन पूर्ण रीतिसँ दलीलाक बस में आबि गेल रहथि, मुदा अहाँ बाजि सकलहुँ हेँ दलीलाक जाल में आब सिमसन पूर्ण रीतिसँ फँसि गेल छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि स्त्री सिमसनक एकटा कमजोरी रहनि, मुदा जे किछु ओ हुनकासँ कहली ओहि सभटा बातक सिमसन मानि लेलनि। समस्त सामर्थ्य एहि बातसँ झलकैत अछि। तहन अहाँ बाजि सकैत छी कि परमेश्वरक प्रेम एहिठाम खूब नीक रीतिसँ आगूमे वा सन्मुखमे आबैत अछि। अर्थात दलीला सिमसोनके पूर्ण पुरुषक संज्ञा दैत अछि। ई देख कऽ जे ओ अपन मनक सम्पूर्ण भेद हमरा बता देने अछि, दलीला फलिस्ती लोकके बाजि देली आ कहली कि जे एहि बेर ई समस्त भेद हमरा बता देने छथि, आ ओ अपन जाँघ पर सोला कऽ सिमसोनके 7 लट्टाके कटवा देलखिन और हुनका ओहिठाम दबौने रहि गेली। आब ओ कमजोर भऽ गेल छथि। वा एना अहाँ बाजि सकैत छी कि हुनक माथाके केश कटलाक बाद सिमसोन अब कमजोर भऽ गेल छथिन। तहन ओ कहली, हे सिमसोन, फलिस्ती अहाँके घातमे छथि। तहन ओ चौंक कऽ सोचऽ लगलाह जे पहिने तऽ एहि तरहक बात हमरा संगे नहि होइत रहै, मुदा आजुक दिन किएक भऽ रहल अछि। मुदा ओ नहि जानैत रहथि जे प्रभु हुनकासँ अलग भऽ गेल छथि। एहि बातक हमरा लोकनि 16 अध्याय के 17 पद सँ लऽ कऽ 20 पद में देख सकैत छी। हमर मित्रवर, प्रभु हमरा सभक ऊपर दया करैवला छथि। प्रभु सबके न्यायी छथि, मुदा ई अलग बात अछि कि जहन न्यायीये अन्याय करऽ लागैत अछि तहन परमेश्वरक न्याय हुनको संगे में होइत छैक। एहि तरह कथा हमरा सब एहिठाम सिमसोनक जिंदगी में देखैत छी, जिनका प्रभु अतेक पैघ बना कऽ, मजबूत बना कऽ, बलिष्ठ बना कऽ एहि संसार में इसराइली के न्यायी के रूप में नियुक्त कयने छलाह। ओ परमेश्वरक शक्ति के दुरुपयोग करनाइ आरंभ कऽ देलनि, तैं ओ मुश्किल में पड़ि गेला। फलिस्ती सब सिमसोनक आँखि के फोड़ि कऽ आ बंदी बना कऽ ओहिठाम से चलि गेली। अहाँ एहिठाम बता सकलहुँ हेँ कि ओहि स्त्री सिमसोन के पकड़वा देली। तहन पवित्र पोथी बाइबिल बताबैत अछि कि एहि तरहक बात सेहो एहिठाम होइत अछि कि हुनका मन में ई बात रहनि कि हम कोनो ने कोनो तरह हिनका पकड़वा देबनि। तहन एकटा बात एहिठाम खूब नीकसँ स्पष्ट होइत अछि कि ओ स्त्री ठीक स्त्री नहि छली, किएक तऽ हुनक इएह काज रहनि कि हम हिनका पकड़वा देलनि। हमर भाई बहिन, हुनका ई काज ओ करैमे बड सक्षम भेली आ ओ सिमसोनके पकड़वा देली। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि सिमसोनक मनमे जे प्रतिशोध रहनि से उभरि कऽ सन्मुखमे आबैत अछि। एहि विषयमे अहाँ 23 पदसँ लऽ कऽ 31 पदमे बड नीकसँ वर्णन कऽ सकलहुँ हेँ। अर्थात सिमसोनोके पकड़लाक बाद ओ खुशीमे ओ सब भोजन वस्तुक इंतजाम कयलथि आ भोज सेहो करऽ लगलाह। आर छतक नीचा और ऊपर लगभग 3000 स्त्री आ पुरुष जर भेलाह आ फलिस्ती के पैघ पैघ अधिकारी सेहो ओहिठाम उपस्थित रहथि। ओ सब मगन भऽ कऽ खुशी भऽ कऽ सिमसोनक पकड़ेला के आनंद मनाबैत रहथिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि अपन गलती के कारणे सिमसोन एहिठाम परमेश्वरक आशीष जे हुनका भेटल रहनि तकरा ओ गमा दैत छथिन। पद 22 में एहि बातक बतायल सेहो गेल छैक। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहूँ पद 22 में सँ एहि बातक देख सकैत छी। हुनक माथाक बाल मुड़ल गेलाक बाद ओ पुनः बढ़ऽ लागलिक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि माथाक बाल जहन हुनक मुड़ा गेल रहनि तकरा बाद जहन ओ बढ़ऽ लागलै तऽ हुनकामे परमेश्वरक आत्मा आबैके पुनः एकटा अवसर भऽ गेलिक। न्यायो 18 अध्याय में अहाँ बातक देखैत छी आ 13 अध्याय के 5 पद में सेहो अहाँ बातक देख सकलहुँ हेँ। सिमसोनक बालक भेदक बतायल सेहो एहिठाम गेल छैक। पद 28 सँ लऽ कऽ 31 पद में हमरा सब देखैत छी जे सिमसोनक प्रभुक आशीष मिलैत छनि आ ओ फलिस्तीनीके पराजित कऽ दैत छथि आ स्वयं मृत्युके प्राप्त करैत छथिन, कारणे हुनक यैह इच्छा प्रकट भऽ गेल रहनि। सिमसोनक आखिरी कालमे एहि बातक अनुभूति भऽ गेलनि कि ओ नीक काज नहि कयने छथि अपन भाय बन्धुक संगे आ प्रभुक संगे, तैं हुनक मृत्यु सेहो भेनाइ बड़ जरूरी अछि। न्यायोक पोथी तकर 13 अध्याय आ तकर 25 पदमे सिमसोनक शक्तिक राजक विषयमे बतायल गेल छै। सिमसोनक असफलताक विषयमे जे राज लुकायल छलैक तकरा अहाँ न्यायोक पोथी तकर 10 अध्याय के 20 पदमे देख सकैत छी। यीशु मसीह के जीवन आ सिमसोनक जिंदगी में किछु समानता भऽ सकैछ, किएक तऽ सिमसोनो अपना लोकक लेल प्राण देलनि, प्रभु यीशु मसीह सेहो मनुख जातिक लेल प्राण देलनि। कनि मनि हमरा लोकनि एहिठाम अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि दुनूमे समानता अछि, मुदा पूर्ण समानताके हम नहि देखैत छी। बहुत विद्वान सब एहि दुनूमे बहुत बातक समानताके विषयमे कहैत छथि, मुदा हमरा सब जहन पवित्र पोथीके मूल्यांकन करैत छी तऽ देखैत छी कि दुनूमे किछु ने किछु तऽ समानता छनि, मुदा समानतामे पूर्णता नहि दिखाई पड़ैत अछि। आ सफलता मनुख जातिके प्रभु यीशु मसीहके दिससँ आबैत अछि आ असफलता सेहो हुनके दिससँ आबैत अछि। जँ हमरा सब हुनक बातक नहि मानैत छी तऽ हमरा सब असफल भऽ सकलहुँ हेँ। 17 अध्याय के आरंभ अध्याय 17 सँ लऽ कऽ अध्याय 21 धरि इसराइलीके आत्मिक आ मानसिक स्तरक विश्लेषण कयल गेल छैक। एहि पोथीके आरंभमे सेहो हमरा सब इसराइलीके इतिहासक कथाके देखैत छी आ इसराइलीके धार्मिक इतिहासक बखान सेहो कयल गेल छैक। 17 अध्यायमे राष्ट्रक पतनक विषयमे बतायल गेल छैक। दानक गोत्री सब एहि सब मानसिकताके ऊपर काज कलथि आ ओ अपन राष्ट्रके खसा देलनि। एप्रेम अपन मानसिकता और गलत धार्मिक आचरणक कारणे ओ अपन राष्ट्रके खसा दैत छथि। तहन अहाँ बाजि सकैत छी कि हमरा सब अपन राष्ट्रके अपने गलतीके कारणे नीचाँ खसाबैत छी। पवित्र पोथी बाइबिल बताबैत अछि कि दुनियाके कोनो राष्ट्रके पतन आ उत्थान ओहि देशके नागरिकक कारणे होइत अछि। जँ ओहि देशक नागरिक अपन देशक हितमे काज करैत छथि तऽ हुनका हृदयमे परमेश्वरके भयभक्ति रहतैक, किएक तऽ आ जे व्यवस्था प्रभु हुनका देने छथि तकरा ऊपर ओ चलता आ तकर पालन करता। अध्याय 17 के अहाँ जँ पहिल पदाक देखबै तऽ अहाँ एहि बातक देख सकैत छी। अहाँ इसराइलीक अविश्वास आ धार्मिक जिंदगीके बिखरावके सेहो एहिठाम देख सकैत छी आ पाबि सकैत छी। एप्रेमक पहाड़ी देशमे के छथि तकरा विषयमे अहाँ सेहो एहिठाम जानि सकैत छी। जे एकटा पुरुष एहिठाम छलाह ओ अपनामे सँ कहलथि जे 1100 चानीके टुकड़ा अहाँमे सँ लऽ लेब आ जिनका विषयमे अहाँ साफ देने रहौं ओ हमरा लगमे अछि, तकरे हम नेने छलहुँ हेँ। ओकरामे कहली हम पूत पर प्रभुके दिससँ आशीष होइक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी और ओकरमे कहली कि हमर पूतक ऊपर प्रभुके आशीष होइक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि किछु बातमे इसराइली लोक बड नीक छलाह कि गलती भेलाके बाद ओ स्वीकार करैत छथि कि हमरासँ गलती भेल, मुदा किछु बातमे ओहि बातक स्वीकार नहि करैत छथि। एकटा एहिठाम हमरा लोकनि बिगड़ल पूतक सेहो देखैत छी कि मान लियौ जँ अहाँके कारणे अहाँके पूत बिगड़ल छथि तऽ हुनक आचरणमे गिरावट आबि सकैत अछि आ जँ अहाँके कारणे अहाँके पूत नीक छथि तऽ एहिमे गिरावट नहि आबि सकैत अछि। ई काज परमेश्वर कयने छलाह। ओ जानैत रहथि जे हमरामे किछु एहन बात नहि अछि जाहिसँ हम प्रभुके ऊपर आबि सकलहुँ हेँ। हमर भाई बहिन, एहि तरहके ज्ञान इसराइली सबमे रहनि। आजुओ के कलीसिया की बात सिखबाक चाही कि जँ हमरा संगे परमेश्वर नहि छथि तऽ हमर कलीसिया के अस्तित्व की अछि। कलीसिया के अर्थे भेल प्रभु यीशु मसीह देही। मान लियौ जँ अहाँ परमेश्वरक कलीसिया के स्वस्थ नहि राखैत छी, तकरा पवित्र बना कऽ नहि राखैत छी, तकर मतलब यह भेल कि अहाँ कलीसिया परमेश्वरक देहीक संज्ञा नहि पाबि सकैत अछि। भऽ सकैछ कि गलत आचरणक कारणे हमरा लोकनि आगू देखैत छी धियापुतामे चोराबैके प्रयास आबैत अछि कि चलू 2-4 टका माय बाबूके जेबीसँ निकालि लेब, मुदा ई एकटा नीक दिस इशारा नहि करैत अछि। कहियो कहियो हमरा सब एहि बातक बड्ड हलुक जकाँ लऽ लैत छी आ सोचैत छी चलू लऽ गेलै तऽ कोनो बात नहि, दोसर बेर नहि लऽ जेती। जँ एहि तरहक गलती अहाँके धियापुता करैत अछि तऽ हुनका अहाँ समझा कऽ राखियौ जाहिसँ एहि तरहक गलतीके हुनका जिनगीमे पुनः पुनरावृत्ति नहि होइक। जहन ओ अपन मायके चोरायल 1100 सिक्काके घुरा देलथि तहन माता बाजली, हम अपना दिससँ अपन बेटाके लेल ई रुपया प्रभुके निश्चय अर्पण करैत छी जाहिसँ ओहि पापसँ जे एकरासँ पाप होल होइक से माफ भऽ जाइक। हमर भाई बहिन, एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जहन मनुख जातिके ई बात समझमे आबैत छै कि हमरा सब की करब, कतऽ जायब, कोना रहब, जहन एहि सबटा बातक हमरा सब देखैत छी तऽ परमेश्वरक महिमा हुनका जिनगीमे झलकैत अछि। अब हम तकरा हुनका फिरा दैत छियनि। न्यायोक पोथी 17 अध्याय तकर 3 पदमे एहि बातक अहाँ देखैत छी। मुदा एहिठाम अहाँ देख रहल छी जे माय अपन धियापुताके प्रतिमा पूजाके दिस धकेल रहल छथि, अर्थात इजरायलीके महानताके एहिठाम ओ छोड़ि कऽ दोसर देवी देवताके दिस जाइत छथिन जे इसराइली लोकक लेल नीक नहि रहैक। हमर श्रोता मित्र, हमर भाई बहिन, हमरो सभक एहि तरहक कोनो काज नहि करबाक चाही जाहिसँ परमेश्वरके तकलीफ होइत छनि। मान लियौ कोनो कारणे जँ प्रभुके तकलीफ पहुँचैत छनि, अहाँके आचरणक कारणे, अहाँके स्वभावक कारणे, तकरा लेल अहाँ प्रभुसँ माफी मांगियौ। अब हमरा सब 11 अध्यायके बातक देखलहुँ हेँ आ एहिठाम देखैत छी जे 2 आ 3 पदमे परमेश्वर एहि बातक बता रहल छथि जाहि कारणे हुनका जीवनमे तकलीफ आयल छलैक। हमर भाई बहिन, हमरा सब अखन तुरंत देखलहुँ हेँ कि सैमसनक की गति होइत छनि। हमर भाई बहिन, सैमसन एहि द्वारा खसलाह किएक तो प्रभुके बात नहि मानैत रहथिन। यहूदा कुलक एकटा जवान लेबी यहूदाके बेतलेहम नगरमे परदेशी भऽ कऽ रहैत छलाह। मीका हुनकासँ कहलनि, हमरा संगे रहि कऽ अपना लेल पिता आ पुत बनू और हम प्रति बरख चानीके 10 सिक्का, 1 जोड़ा कपड़ा और भोजन वस्तु अहाँके देबल करब। तहन ओ लेबी भीतर गेलाह। एहिठाम न्यायक पोथी तकर 17 अध्याय आ तकर 10 पदमे एहि बातक हमरा लोकनि देखैत छी। एहिठाम हमरा सब देखैत छी जे लेबी छथि, अर्थात परमेश्वरक पुजारी, परमेश्वरक सेवक, ओ लोभमे पड़ि कऽ एक एहन आदमी के, एहन मनुखक अधीनता के स्वीकार करैत छथिन जे हुनका नहि करबाक चाही। किएक तऽ हुनका कहलनि कि हम अहाँके चानीके सिक्का आ 1 जोड़ा कपड़ा आ भोजन वस्तु देबल करब। ओ अपन जिनगीके कनिक बातक पूर्तिके कारणे परमेश्वरक महिमाके एहिठाम नीचाँ देखाबैत छथिन। एहि तरहक बात हमरो सब कहियो कहियो करैत छी। अपन गरीबीके कारणे, अपन खूब विद्वान होयबाक कारणे एहि सबटा बातक अहाँ नीचाँ नहि खसाबियौ, किएक तऽ एहिसँ प्रभुके बड्ड तकलीफ होइत छनि। 17 अध्यायके 6 पदमे हमरा सब देशमे अराजकताके स्थितिके देख रहल छी। अब आजुक दिन हमरा एहिठाम अहाँ आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। हाँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीह के नेह सैत घड़ी अहाँके जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सबके लेल एकटा सुंदर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।